सुनो सुनो सुनो, गांव समाज के लोग छा, आय हम अपन पेड़ के झाल खुला आसमान के नीचा कलबै, बीच चौराहा पर कलबै, घोलंची पर चल के कलबै। अहाँ सबके जते जल्दी हुआ ओते जल्दी आबै जाय जाओ। हम अपन पेड़ के झाल करबै, अहाँ सब देखबै घोलंची के नीचा ठला भऽ के। केताय केताय गे हमर बेटी भुसभुसिया के मन सुखा के बेटा चुना ललवा लका भाई गेलै गे, गे कहाँ तक ये गे गे भुसभुसिया। मैं तुझको भगा लाया हूँ, तोला घाला छे, तोला मैं के दला छे, तोला बाप के दले छे, तोला मैं के दला छे, तोला बाप के दला छे। सीने में आग, बंदूक में गोली, आज खेलेंगे मोहब्बत करने वालों के साथ कौन के होली। भाग धन्नू भाग। बेटी भुसभुसिया रुक जा गे। लताम गाछ पर चढ़ै छी, लताम पर चढ़ि के बढ़िया बढ़िया लताम सब खेबै। भुसभुसिया गे कहाँ, देखो देखो देखो, अइया में लताम खाइ छियै में। मार मु धइले थप्पड़ आई के हार पर टूट जेतै। गाछ पर केना चढ़ै छी तू? ए, चढ़ि गेलियै। देखै छ, देखै छ एकरा पेहर उहर पाकल पाकल देखलियै ने। मारिए देबो, मारिए देबो, नीचा उतर। आय पेन ओढ़ के तू लताम गाछ पर चढ़ै छियै? कतौ जेबै मैं? बकरी चरबा के जेतै? बकरी चरबा ए, जाइ छै, जाइ छै, जाइ छै। नीचा उतर, नीचा उतर। आ, उतरै छी, उतरै छी। गे my गे my, हार पांजर तोड़ लेतै ई। केहन छै, केहन छै? मारै छै मैं। चुप चुप, चल बकरी के चलते गे। नहि नहि जेबै, नहि मोन या जाइ के। मारि देबो हम। घरे खाना पीना बना के बकरी चरवा जाओ। हां त जरा जो तू चुपचाप बकरी चरा के आ गो। हां आ दाई गे, हाँ। एगो बात कहै छी सुन। कथी में? बकरी चरबा जे जाइ छी हाँ। तऽ केकरो से बेसी लाट घाट नहीं रखी, आ छौरा सबसे तऽ बिल्कुल ना, सबसे दूर रही, बुझल कैला? बुझलियै में। आ कथी लग में? जोर जुआन भेल जाइ छै धीरे धीरे, कहिया बुद्धि होतौ? आँय कहिया तू सिखबे? बात करे छै तू। ल एकरा ल आ जाके तू चराय आब, लेकिन सबसे दूर भऽ के रही है, केकरो से हंसी ठीक छै, मजाक हम नहीं तऽ करे, हइते के बातचीत रहबै। नहीं करे। हम जाइ छी खाना पीना बनावे ला। ठीक ठीक छै, हम छै? हइते के रहब। ल ल के भरि पेट चल, एकरा चल, सारा दिन आ। तकर बाद ल के आई हा। ठीक छै मैं। लेकिन सबेर से करे, उम्हरो कतौ गाछ पर जाकर चढ़ जा, हार पर तोड़ ली है तू। नहीं चढ़बै। बुझ एहि छोरी भुसभुसिया के लऽ कऽ तऽ हमेशा हम परेशान रहै छी। जे बात नहि कहियो करेला और बैस के वएह बात करे ही के की करू हम, एकरो से हमेशा परेशाने रहै छी। गेलै हँ तऽ बकरी चरबै लए जाइ छी, हमहूँ घरके काम काज कर लै छी, खाना पीना बना लै छी। हँ अले पलैल काल छे इचकुल हम जेबा बाबू हो, हम नहीं बकली चलेबा हो बाबू, हम नहीं बकली चलेबा। रे सरवा, तू पढ़े आने देबी तैं दुआरे तऽ स्कूल के हम तऽ नाम कटवा देलियौ हन। आ ई बकरी ले आ बकरी चरोगन, आ जब तक बकरी के पेट नहीं भरते तब तक तू घर नहीं आई है। ले पकड़। बाबू, काल जे जेबै स्कूल। तोरा कोनो जरूरत नहीं स्कूल जाके, आज तक तो स्कूल नहीं गेले हन आ कहता कि हम स्कूल जायब। जो बकरी चरोगन, चरोगन बकरी जो ना मुंह को देता के जब आ जब तक लौट के नहीं आई है, बुझला गेलै? जब तक बकरी से पेट नहीं भरतो तब तक जो जो। चोर चोर चोर, बुझ पड़े एकरा पेट भरि गेलै हन। चल ले और चल ले कभी और चल ले तब रे अमर अमर। हाँ हाँ हाँ, चल चल। हाँ हाँ, पेट भरि गेल ना ए एकदम दम। भुजभुजिया के गे तू का कहने ली बकरी लगे ए, गे? तोरा सब पहिले आबि गेलिए। अले चली में तोल बकरी नहीं चले हो। हमरा तऽ पेट भरि गेल, आब जाइ छी घर पर। ये हम अखन एबे के लिए चल आने का निकालाल। ए, हमरा के पेट भरि गेलै तऽ हम कथी लए चलिए? गे नहि चढ़ै छै हम। गे केहन छ गे? गे कते नीक लागै छी तू गे। ए देखिए, आब हमरा नहि कह, आब हमरा विवाह होय वाला छै। बियाह होय वाला छौ? हाँ, तोले माय कहलकै ककरो से न मिली है। अच्छा। आ तू तो पढ़ै छली रहो स्कूल में। हाँ, पढ़ै ले पढ़ै छलियै। हाँ। लेकिन हमर बाबू की कहलकै, तू नहीं स्कूल जाइ छी रोज के रोज। हाँ। ताहि दुआरे तोला नाम स्कूल से कटा देलियौ, तू आब बकलिए चलेबी। नाम सब कटा देलकौ? हाँ, कटा देलकै। तू तऽ बदमाशियो करै छली क्या ने? ए छोला भाई। कहले की? बदमाशी कहले छियै, कहलियै की? हाँ। हमला छै प्याल कलबी गे। नो, हमे से पूछ के कहबो। बियाहो कलबी मैं ये छै पूछ के छोआ गेला। तऽ अखन मैं ये गार्जियन छै तऽ नहि पूछबै? गे तऽ प्याल तऽ छोड़ा छोली कऽ ले ने गे, एहिमे माय की कऽ ले आई तू? न हमरा मारो। बाय गे, गे फिल्म देखने छी? हाँ, फिल्म तऽ देखने छियै। चुपके चुपके चोली चोली ई वाला। हो, हो, हो। हाँ, एहिमे देखै छी हीरो हीरोइन केना प्याल कऽ लैत रहै। ई ओहिमे तऽ भाइ बढ़िआँ अथी करै छियै। हाँ, ताहि दुआरे कहै छियै तू हमरा से प्याल करबी तऽ तोरा बड मानबो। ई मैं हमर बुझि जेतै तऽ मारबो करत हमरा। माय बुझैए, मायके जब भी कहला तब ने बुझतै गे। तऽ माय कहने छै ककरो से नहि बतियाइले। कोनो चीजके तोरा कमी नहि होइ देबो। लुक न छड़ा लेतन, कोनो चीजके तोरा कमी नहि होइ देबो, बुझलिही? आ हे जे जे कभी छै से हम खरीद खरीद के देबो तोरा। तू आबै है की बाबू के लिया चॉकलेट खिएबो, पार्ले जी बिस्कुट खिएबो। एनिया ना कहलियो कि हे और और कथी कथी तोरा खाइके मन करतो, जे जे खाइके मन करतो सब किछु खिएबो, बुझलिही? खाली तू हमरा से प्याल करबी तऽ करबी ने प्याल? बुझि जेतै तऽ हमरा मारत, खूब मारि। ए तोला खातिर तऽ हम अपन जान दै ला तैयार छियो, बुझली गे? झूठे कच्छम छै भुचभुचिया, कच्छम छै, कहै छियो तोले कच्छम। आ किछु हेतै तऽ तू जानबी ने। ए भाय आले तोला नहीं बिचवा छो। आओ छतो जन्म में तुझे कलता लाऊंगा प्याल, मल भी जाऊंगा भुचभुचिया फिर भी कलता लाऊंगा प्याल। जा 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 बकरी का भगलो तो आके पेटो ने भरलू। बुझली गे? मैलो हम जेबो न तैयो तोला से प्याल करते लबो हम। या शर्त पर करबो। हाँ। तू पूरा साथ देबही आ तब हम करबो। ई हे फूला छा देबो। कहले कि मोबाइल लेबी? हम तोला मोबाइलो दिला चाहे छी। मोबाइल देखै हाँ। बढ़िया मोबाइल छै एकदम। हाँ, कहले कि मोबाइल तू राखि ले, पेंट तोल में चला के राखि ले। पेंट अच्छा राखि लेबी हम ले। आहे कहले कि लाइत लाइत के अपना दुनू गोटा बात कर लब की बाल बजे तऽ। ठीक छै, ठीक छै, ठीक। हाँ, मजा एते खूबे। आ कतौ निकलबै तऽ हाँ। एक बेर फोन ठेकै देबै, फलना थाना हम लुकबो आ फलना थान तू चलि अइया की। हमरा नहि लिखलो दै छै जल्दी मे। ई भाई कोनो बहाना कऽ के गे, कोनो बहाना कऽ के। जेना अखन मिलल जे बकरी चरबै छी तें ने मिलल, नहि तऽ ओना तऽ मिलबो नहि केलै। सुनू भाई ओनाहिते मिले के बुझलक ने गे बुचबुचिया गे। एतऽ गे क्या मोन देखते लगतै गे, गे कते नीक लागे गे। दुनू गोरा जोड़िए हाँ। छियै एकदम। अरे तोला देह में भिले छियै तऽ हमरा चल छौ 40 के कलंत के झटका लागे। ई हमरा अपने तोलो ई एक मोट भैया हमर लालथिन तेज है, तेज है, तोला ते कैच कोले हमर लालथिन। हमर खराब छै। भाई तोलो में तऽ हो पावल। तो से बेसी छै हमरा पावर। छे तऽ छै ई बात कला। कहलियै कि हाँ। चल अब अपना दुनू गोला खुले आम में प्याल कऽ लै छी की। आज खुल के कलेंगे प्याल, किसी से नहीं डलना है। आज खुल के कलेंगे प्याल, किसी से नहीं डलना है। ओना के छौड़ी के कहलियै या कि जो गे बेटी बकरी चराया, लेकिन कोनो छौड़ा मौरा से बातचीत नहीं करिहे आ से हमर बात नहीं मानला। जेहा नहीं कहलियै करला विहार बैस कऽ केलकै। आय कोन कहाँ छौड़ा साथे ई गाछी में रमकै छल। हँ, गांव घर के लोग हमरा उपराग देलक, यहाँ के बेटी छौड़ा पटी वाली, यहाँ के बेटी एना करे ओना करे, छौड़ा मोरा जरे मिले है। कहत नाक कान कटा के छौड़िया हमर धो देत, नाक कान कटा क कह कथी में ओकरा कमी करे छी हम जे छौड़ा मोरा जरे जाती घुमा फिरे ले। आय जर जुआन भेलै, आब कहीं कुछो ऊंच नीच जे होतै तऽ कतऽ मुंह देखाबे लायक हम रहब? खाली आइ आबऽ दै छी तऽ छोड़ि कऽ गछि ए, आबि गेलो चढ़ा के। ओ आबि गेलै बगीचा? आबि गेलै ने चढ़ा के। आ तऽ की भेलो? बतैया कोना ढूंढिया। की भेलो? बाजी नहि की तोरा भेलो? की करै छलियौ गे? तोरा की करै छलियौ? की करै छलियौ? बकरी चरबऽ जाइ छै बड नीक। हाँ। लेकिन कोनो छौड़ा मौरा से तू बात नहीं करिहे। तोरा के की कहल कौ से? केकरा से गाछी में रम के चली गे? केकरा से तकरा कहै छै हे जाबे दूध में जे को दे तू गे टुनकी वाली, गे हेजे वाली, गे मोरकी वाली, मोर तकरा नचबा धोले जे को दे तै से। तोरा एहन जे जानती कि हमर बेटी एहन होत त सोरिया घर नून चटा के मार देती तोरा। हम सोरिया घर नून चटा के मार देतियो। गांव घर के लोग हमरा ऊपर आग दे लगा, ये छोरा पट्टी वाली यहाँ के बेटी छोरा साथे गाछी में रम के छला। ओ तो तोरा उम के चढ़ गेल उम के आय? तोरा के कहल कौ से बतिया गेली? गे केहन छै तू? कते शौक सिंगार देलियो, हर चीज जे जे तू कहले से से देलियो किन किन क कि ले हमर बेटी कोनो चीज ला ले आत नहीं। आ तब जाकर तू कोन कमी तोरा हम के लियो गैस एना करे छै? छोरा मोरा ला तो उम कहै छै तू हैं बियाह करे के शौक हौ, बियाह करे के शौक हौ, बियाह कर दियो खन दे कर दियो बियाह। हो गर्व गर्व भी कहि दैया के दैया हम बुझा केहन धिया पुता भऽ गेलै आइ काल्हि के। कहै छी बियाह करे के शौक तऽ कहियो करबै बियाह। गे माय गे, गे नाक कान कटा के ई धऽ देत हमर, नाक कान कटा के धऽ देत। आय अखन जे नहि शासन करै दो गप कर। गई मैं गई गई, ई की छौ गई गई, ई की हौ, ई की हौ? कहाँ देखा त, देखा पहिले, देखा कथी हौ? मोबाइल छै। हम मोबाइल छौ? की के देलकौ ई मोबाइल? के देलकौ तोरा? चुनालाल। चुनालाल? ओ मन सुखा के बेटा चुनालाल, ओकरा से हाँ। बतिया छी ना? ओकरा से बतिया छी? ओ ओकरे ओकरे जरे से हम कहैत रहै छी। ओकरे जरे करबै शादी। शादी करबही? हाँ। शादी त करबो, कोनो लड़का देखै छी हम, ओकरे जरे बियाह के तोरा भगा देबो घर से, हम भगा देबो। ला मोबाइल ला। नहीं नहीं, मोबाइल नहीं। मोबाइल लगे छोड़ी ने चुरकी पकड़ के उजाड़ नहीं देबो। नहीं नहीं, मोबाइल नहीं। चुरही के धक। फिर बतियाबै के बाद रात के। रात के बतियेबे तू? रात के बतियेबे? ए, अई मोबाइल के हम चूल्हे में जरा ए, नहीं नहीं नहीं। चूल्हे में जरा दै छी हम। नहीं नहीं जराइए। गे ये केहन भऽ गेलै बेटी, केहन भऽ गेलै? हम बाप बाहर खटै हो आ हमरा कहे हमर बेटी के नीक से देखभाल कर। कोना के देखभाल करू? बेटी हमरा टेरे तब ना। गुदानबे नहि करैया किनको, हमरा गुदानबे नहि करैया। आय लेकिन आब नहि, आब तने तू पढ़ जेबही आ न बकरी उकरी चरब जेबही। आइ से तू घर में बंद रहबही। आब तहिया घर से निकलबी जहिया तोरा लायक कोनो लड़का मिल जेतै, ओकरा से बियाह करबो, तहिया तू घर से बाहर जेबही। घर से, घर से जो, घर में जो, घर में जो, जो घर में। आ सबके जाइ रहे ई मोबाइल, ई मोबाइल के छोड़ा ताकि राति दिन हम ओकरा से बतियाब, लेकिन नहीं, आई मोबाइल लेके स्विच ऑफ कऽ दै छी। ले नहि मोबाइल रहतै आ नहि बतियेतै आ नहि छोड़ि के बाहर जाय देबै, नहि हमर नाकन कटियात। तली बहनी, हमला छोनमा का फोनमा नहीं लगला है, खाली बंद बंद बता रहा है। आखिर छोनमा के क्या हो गया, कोनो पता नहीं चल रहा है। आय, क्या हो गया, कुछ समझ में नहीं आ रहा है। कितना सुंदर उसको नाम लगे हैं हम छोनमा। आय, आ झूठों में गांव के लोग छपकाता है उसको भुचभुचिया। आय, इतना सुंदर नाम खाली। देखते हैं जाके, जाके देखते हैं। जब तक हरियरी नहीं दूध रे रे छोरा। हाँ बाबू। कतऽ चल रे पेड़ ओर के रे? अब बाबू ए, ए, कहलिया, कहलिया कि कहलिया की कहलिया? छे कतऽ? छे छे छे, हम ब्लॉक जा रहे हैं। ब्लॉक? हाँ। ब्लॉक कथी ला रहो? अरे एगो योजना आया है, उया का फॉर्म भरने जाले हैं। आ योजना? हाँ, बकली अपन ने बहाय छलै। हाँ। तऽ बकली बहाय के फॉर्म एगो है कान ब्लॉक में, उ भरि देबै ना तऽ ब्लॉक से आदमी एतै आ बकली बहा के चलि जेतै। उ की होए रे? आए जेना कि देखा, अन्य कोपल काल के छलकाली योजना निकाली, लेकिन पब्लिक सबके ओते मालूम नहीं रहै, बुझलह? ओ। जेना कि भऽ गेला पशुपालन विभाग। हाँ। भेला ना? हाँ। आ, चुनमुनिया बिन मारि ओते यादो नहि रहै कने पब्लिक सबके, लेकिन हमरा सबटा याद है। हाँ, कहलियै कि उएह आयल छलै नेट पर तऽ देखलियै तऽ कहलियै भरि दै छियै कि अपनो सबके तऽ पलछान छला बकली लए के नहि। आ ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। आ सुन। हाँ। जाइ छा ब्लॉक तऽ सबेर सकाल सरवा चलै है। अच्छा, नहीं तऽ अच्छा। मार डंडा से ठीक कऽ ठीक देबो है। हम। ठीक है, जा। सबेर सकाल आई है। बुझहक आइ काल्हिके छौड़ा भऽ गेलै कथी कहै 5G, 5G, 5G के तरह भऽ गेलै हन। आ हमरा सबके बुढ़बा जकाँ पुरना जमानाके लोकसब, हमरा सबके किछु मालूमे नहि छै। मे घर खोली ने। नहीं खोलबो घर, तू अंदरे बंद रह, अंदरे। मोबाइल दे दे। थकुई छे देबो मोबाइल? लेबे तू मोबाइल? भाग जा कि मोबाइल तोहर बंदे रहतौ। तू आबि जेतौ तो। कथी आबि जेतौ? हमहूँ देखै छियौ, हमहूँ देखै छियौ केना आबै हो के एतऽ। देखै छियौ हमहूँ, आबि जेतै। कह बाहर निकलो। हाय, हाय। कौन दे हाँ अला हमला छोनमा के बाहर निकालो। गई मैं, गई मैं। बाहर निकालो। हाय हाय, तू हमरा घर पे कथी करै छै? हाय। ए बुलिया बुदली, गई मैं। तू हमला छोनमा के घर में क्यों बंद किया है? अरे हमर बेटी अपन घर में बंद रखू चाहे कुछ रखू, तोरा कोन मतलब हो? अब बुढ़िया केकरा कहली रे? केकरा कहली बुढ़िया? अरे अब बूढ़। तुमको कहा, तुमको कहा। गई मैं के मैं, हम बुढ़िया भ गेलिए? उ त छौरी अगते भ गेलै तें दुआरे, नहीं तो अखन कुमार वर जी काम छट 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 करती, छट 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 छट। बूढ़ हो तो तोहर my, बुढ़वा हो तो तोहर बाप, बुढ़वा हो तो तोहर खर खानदान, हम केहन बूढ़ रे? ए तुम भूल नहीं हुआ है? नहीं। अरे तो ये छोला बेटी के तू हमले चाहते बियाह कर लो ता। बारहन से झटबो तू, तोरा बारहन से झटबो हम। तू हमरा से बियाह करबे रे? हमरा से? अखन तक हमर बेटी से बियाह- खामोश। अरे हम अपना छोनमा का फोनमा बंद देख ले हैं, इसीलिए आए हैं। हाँ। आए छोनमा का फोनमा बंद। सोनमा के तोहर मारो बढ़ने के हमर बेटा के सोनमा करे त से हमर बेटी के सोनमा करे त झाट में बढ़नी लक हम। आय ओकर फोन हमेशा बंद रहते, ने ओकरा बाहर निकल देबै, बंद रहते। ए तू जानता नहीं है, उसको प्याल से नाम लगे हम छोनमा। गई मिया, जिसको गई में मिया। तुम लोग भुतभुतिया कहती थी आए। झाटा बहनी लक हमर बेटी के नाम भुसभुसिया के सोनमा तू केहन के रखे वाला रे? My बाप हम छी त हम ना नाम रखवाए आय? अरे हमसे प्यार करती है छोनमा, हम भी प्यार करते हैं उससे, उससे बियाह करेंगे हम। चूल्ही में धक्का जरा दो तोहर प्यार के। छोनमा गई मिया गई, तू क्या निकल ले भुसभुसिया, तू क्या निकल ले आय? क्या निकल ले तू? क्या तू निकले घर से? ओकरा बिनु हमरा नींद नहि होइए। गई मिया, गई मिया, हवा त कहे ओकरा बिना हमरा ना निक लगे त कहिए ओकरा बिना हमरा ना निक लगे है। के छी तू के आय? छोनमा, छोनमा, तोला बिना हमरा एको लती नीक नहीं लागैया। तोरो बिनु हमरा नींद नहि लागैया। गे छोनमा, फोनमा बंद तोल बताबै छौ। गे छोनमा, फोनमा बंद तोल बताबै छौ, आ तोला बिना लतिया के नींद नहीं आबै छौ। गे छोनमा, फोनमा बंद तोला बताबै छौ। गे छोनमा, फोनमा बंद तोला बताबै छौ। गे छोनमा, उतर रे चुड़ाला। गे गे तोला बिना हम जी नहीं सकबो गे। तोरा बिना हम अपनो नहि जी सकबो। त मार देबो। हम अपन जान दऽ देबै गे। जना मर जो ना कत दे। हम उ जान देला। लेकिन हमरा अंगना से निकाल जो। ए बुढ़िया, हमरा अंगना किया ये लिख कोबे लबल लबल बाजेगी तो छोड़ दे, हमको हुला देंगे। हमरा हमरा हुला रे देंगे। तोरा हमरा ते छोड़ना हिम्मत से तुम अलग नहीं कर सकते हो। हमरे घर में आबि के हमरे तू धमकी देबे? हमरे जाइ छी तोहर बाप के हम कहै छियौ, जाइ छियौ खन के तोरा दादा पुरखा सब के ओकट के आबै छियौ। आले जखला कहना है कह दो, हम किसी से डरते नहीं है, चाहे भले। चुड़ाला वहाँ के भाग ने। हाँ हाँ, तुमको हम लेके भाग जाएंगे। अच्छा रुक तू, खाली रुक अतै, अखन तू तोरा बाप के हम कहने आबै छी, रुक अखन तोरा बाप के। जाइए, जिसको बचाना है बचा लीजिए। छोना तोहर उतर दे। आइया छोनमा, लुक लुक, हम उतरे छियो। आ छई जगह देलिए प्यार। हाँ हाँ। छई बात कला छई जगह देलिए छोना। हाँ। तोहर मोबाइल बंद चलो क्या तोला मोबाइल चल खातिर हम एलियो हन। मोबाइल लऽ लेलकै मैं। मैं लऽ लेलकौ? हाँ। बुझी आइ तोहर my देने चलो मोबाइल से, तोहर my लऽ लेतौ आइ? लऽ लेलकै, स्विच ऑफ कऽ देलकै। तोरा हम देने चलियो ना? हाँ। आँय, ओहिमे छिम भऽ लेलियो हम, मोबाइल देलियो हम, रिचार्ज कर लेलियो हम। आँय, से तऽ सब स्विच ऑफ करे वाली के हो तोहर my गे? आँय, छीन लेलकै। छीन लेलकै। छोना, तोला बिना हम जी नहि पेबो, बुझली? तोला से हम एक रति हम नहि देखै छी तऽ हमरा मोने नहि लागैया। अन्न पानि छियै नहि देतै लोया, बुझले? हमरा अपने कोनो चीज नहि खायके मोन होइत रहैया। की कहियौ, मन तऽ होइया कि काल्हि बियाह कलू छै, आइए अखन के अखन बियाह कलू। चल कऽ लै छी। अरे केना कऽ लेबै? हम उल्ला धल्ला वाला बियाह नहि करबै। अरे बियाह करबै तऽ धूमधाम से करबै, बुझली कि नहि? बॉल बलाती के छाप, डीजे बाजा के छाप तोला से बियाह अच्छा करबै। मंदिरे में कऽ ले। हाँ, मंदिर में नहीं करे वाला छियो हम। अरे बलाती तोला दरवाजा पर हम लऽ के एबो, बुझले छनमा? तू चिंता नहीं कर। अरे तोला आछिक जिंदाबाद हो, बुझले? कनिया अहाँ घबराउ नहि। अरे बाल बच्चा कुपातर भऽ जाइ छै तऽ एनाहिते माय बापके पाक खसा दै छै। जाइ छियै छोड़ाके हम समझेबै बुझेबै, आ नहि समझते बुझेबै ओकरा बान्हि के मारबो ओतै पर हम। हमरा तऽ नाक कन कटा के धो देतै हिनकर बेटा, नाक कन कटा के कह दू हमर बेटी के बिगाड़ के धरऽ वाला हिनकर बेटा के छै आय? अतबे तक कहतै मोबाइल तक ओकरा देने छलैया आय? बुझ मोबाइल और नहि तऽ की, मोबाइल तक देने छलैया, ओ तऽ मोबाइल अरे हम छीन के राखलहुँ। बाप रे बा, यानी कि ई पैसा जे चोरी हो जाए घर में से, या हमर बेटा चोरी कऽ के मोबाइल खरीदलक हन, अहाँके बेटी के देलक हन। हमरा बाप रे, अंगना में मारि जाके देबै ओकरा नौटंकी हम करऽ, चुपचाप जल्दी जान जाके- से मारि देबै ओकरा हम। जल्दी जाके समझाओ कनिया पहिले। हमरा कहलक कि बाबू हम जाइ छियै ब्लॉक फॉर्म भरबाबे लए, फॉर्म ई भरबे कट्टा है। चलि गेल हन। अरे बाप रे, हमरा ठकि लेलक। आइ तक काटि देबै कुट्टी कुट्टी के, हम बेऔलादे रहब। अरे हिनका बेऔलादे की होतै, हिनका की होतै? तऽ बेटा वाला छथिन, इज्जत पर तऽ हमरा पर किया कि हमर अरे बेटी ओहन यऽ। बेटा के तऽ चूल्ही में धड़का दिए, मरबा के मर गेलै ओकर माय माथा पर अगर फोड़ि हिनकर गेल बेटा नहि हमरा। मानल तऽ केस फौजदारी सबटा हम कर देबै हिनकर बेटा पर में। नहि कनिया सबटा है कर देबै, जिंदगी एहन बर्बाद कर देबै। एहन नहि करब, एना नहि करब ने हमर इज्जत सब मिट्टी में मिल जायत। ओ मिट्टी छौड़ा में के हम मिल जेतै। बुझेबै समझेबै। हिनकर इज्जत, इज्जत हमर इज्जत नहीं है क्या आय? लोग सब सुनते की कहता है कि एहन बात कर चोरा पटियल के बेटी है। अरे हमरा तऽ आर बेइज्जती हम ताकेली आई बियाहबा कनिया छोनमा मिललना, हम ताकेली आई बियाहबा कनिया छोनमा मिललना, छोनमा मिललना, पुला लगहला मिललना, हाय हाय छोनमा मिललना, पुला लगहला मिललना, हम ताकेली आई बियाहबा कनिया छोनमा मिललना, हम ताकेली आई बियाहबा कनिया छोनमा मिललना। अपना दुनू गोता तऽ बियाह कऽ लेलियै, आब छिल्प देली छै, एमल अमल बाबुओ एतै, अहाँके माइयो एतै, आ छिलबाद लेबै आ थताक छम विदा गेली अपना दुनू गोटा के कऽ देती, आ दुनू अपन छमे छमदिनी छमदी मिलान कऽ लेती की? हाँ हाँ आ ने अखने तोरा हम खोज ना खिले का विदाई कर छियो ना कनिया ना कोर फुट्टा कर के म्या गे म्या हमर बेटी से बियाह क लेलकै। हाँ। गे दैया गे दैया गे छोरी गे तू केना मांग भरवा लेलिए? मैं हमरा पसंद भऽ गेलै, जोड़ी मिल गेलै, ताहि दुआरे शादी कऽ लेलियै। ओ दैबा हो। अरे आपके बेटी के हम पसंद हुए, हम इसको पसंद हुए, आ ये हमला पसंद हुआ। अरे जब मियाँ बीबी लाजी तो का करेगा काजी? क्या डाली? एकदम ठीक करके समझी नी, जब दुनू राजी छै तऽ अपनो बड़ा राजी होइ छै। आउ ने समझिनी मिलान कऽ लै छी। मोर मोर बहन धक्का, मोर बहन धक्का, छाती हम तोड़ देबा। देखै छै खोरनाठी मुँह में उड़ाइ देबा। ई दस टूटा के हम समधी बनायब, ई दस टूटा के समधी बनायब। हम आय। समझिनी अखनो हम देखै छियै छाड़ा के तरह जवान छियै, छट छट करै छियै, छट छट। लट लट करग, ओवर लट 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 करग। आ तोरा की लगल? तोरा की लगल? हमरा से बिना कुछ हमर बेटी से बियाह करब, हमर बेटी से। अब नहीं कोई कुछ कह सकता है, अब छिलपा छिलवा दीजिए ताकि जो ला अब आशीर्वाद दी तोरा हम। अच्छा, आशीर्वाद ठीक। दिया। कते सखर मर से बेटी के पोसलो पाललो, कहलो जर जुआन होते तो शादी बियाह धूमधाम से करब। कते सपना देखने छली हमर जमाई एहन होत, हमर जमाई ओहन होत, लेकिन ई छरिया सारा सपना पर पानी हमरा फेर देलक। कोन बच्चा अंडा जे बियाह कऽ लेलकै गे माय गे। बाबू कहलिए कि हमर छछ तऽ आशीर्वाद नहीं दऽ सके, लेकिन तू हमरा आशीर्वाद दे दुनू पलानी के, हाँ, ताकि जुग जुग जी हा पुत्र दी हा दुगो जोड़ा हमरा पोता, हाँ तो दादा दादा कहते। हाँ, लेकिन- सुनाओ, सुनाओ। हाँ हाँ दू दू गो पोता लो ना, लो दू दू गो पोता। आ तो हमर नाम जे बदनाम भेल गांव घर में, लोग थू थू करत कर कर को चिंता फिकर नहीं छै। बाबू- अरे हिनका तो लाज लिहाज छै नहीं छन, किनको लाज लिहाज नहीं छै हिनका। किनकर बेटा केहन करतूत केलकै तो बढ़ावा दऽ रहल छथिन, बढ़ावा। आँय? कनिया जमाना उल्टा भऽ गेलै हन, अब एकरे सबके जमाना आबि गेलै, अपना सबके जमाना गेलै। अब बाबू। धिया पुता कहतै ना उएह करे पड़त, बुझलियै कि नहि? बाबू कहलिए कि हम दुनू पलानी जाइ छै छाग लात बनबै लए, तुरते दूगो जोलवा बच्चा भऽ जेतै। आहा, हमर आशीर्वाद ये बेटी बनल खुश रहतै। गए, दैया के दैया, जो भने जो हम बुझबे हमर बेटी मरि गेल, जो भने मरि गेल हमर बेटी, एहन बेटी से बिना बेटी वाली रहब हम। ये रे समझी हमर बाल बच्चा। समझी नहीं, छोड़ू ना। जब दुनू राजी भए गेलै हन आ गेलै हन धिया पुता के शुरुआत करत, तऽ अपने सब शुरुआत करै छी ना। तब हो, तब हो। बुढ़बा बुढ़ौरा कहीं करे तन आय आ तोरा हम समधी बनबै छियो, आ समधी मिलान करबै छियो, कर फुट्टा कहीं करे तन। एक तो हमर बेटी नाक कान कटा के धोए देला, आ ऊपर से हमरा जले पर नमक छिड़कावे छै, जले पर नमक छिड़पा। बुझा केहन कांड कऽ देलकै हमर बेटी के माय गे माय। बुझियौ सब्सक्राइबर बाबू केहन काम केलकै हमर बेटी। आय कहियौ तऽ बाल बच्चा के लोक मतारि बाप पोसै छै शौख अरमान से कि हाँ जर जुआन होत बेटी तऽ शादी बियाह नीक से धूमधाम से करब बाल बच्चा के, लेकिन नहीं, बाल बच्चा जे होय है माय बाप से बिना पुछले शादी बियाह कऽ के अपन घर बसा ले, माय बाप के कोनो खोज पुछार नहीं, एहना शादी बियाह कऽ के लऽ के चला जेना कि हमर बाल बच्चा केलकै। आइ काल्हि के लड़का लड़की एहने करत जेना कि हमर केलकै।